हेलो। हमसब मंदिर जा रहल छी गाइस। बर्थडे के सबसँ पहिले सेलिब्रेशन भगवान जोड़े करऽ पड़लै। हमसब भगवान जोड़े करै छी तऽ पहिले मंदिर जाकऽ पहिले हुनका मिठाई खिया देबै, ताहिके बाद सबके खिएबै। चलू हम संकट मोचन अहाँ सबके देखाबै छी गाइस। गाइस देखियौ ई संकट मोचन है बजरंग बली जी के मंदिर। तऽ सबसँ पहिले हम संकट मोचन अयली आओर मंगलो छलै तऽ प्रसादी चढ़ेली। बजरंग बली जी के सबसँ बढ़िआँ प्रसादी पेड़ा होइ है, ताहि दुआरे पेड़ा चढ़ेलियै। देखियौ कते नीक नजारा है बजरंग बली के मंदिर, संकट मोचन मंदिर के बहुत नीक है। फर्स्ट भगवान के फेस देखऽ के मौका मिले है, बहुत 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 खुशी लागे है। अहूँ सब यदि जनकपुर में रहै छी तऽ प्लीज एक बार यदि नहि गेल छी तऽ संकट मोचन के दर्शन जरूर करब। बाहर से जे आयल छी सेहो एकदम संकट मोचन के दर्शन करब। तहिना ई है जानकी मंदिर। आइ जानकी मंदिर में बहुत भीड़ है, कैलाकि आइ पूर्णिमा है, ताहि दुआरे पूर्णिमा के दिन हमर जन्मदिन है, जन्म भेल है। तऽ ई सीता माता के मंदिर है, जानकी माता के। अतः बेसी देर नहीं खींच सकै छी, मनाही है। हेलो साथी सब, देखो हम पूजा के लागि तैयार भऽ गेल छी। पहिले बाहर मंदिर जानकी मंदिर और संकट मोचन पूजा करके अयली। आब घर में पूजा सत्यनारायण भगवान जी के पूजा, तऽ नया साड़ी नया ब्लाउज सब चीज नया नया लगा के हम आ हमर हस्बैंड दुनू गोरा पूजा में बैसे जा रहल छी। तऽ चलू अहाँ सबके पूजा देखबै छी। वास्तव में जन्मदिन के लागि भऽ रहल है, भगवान के याद कर रहल छी, भगवान के शुक्रिया अदा कर रहल छी, ताहिके बाद किछु तऽ चलू। सिन्दूर छै ने, सिन्दूर ये लगाउनु पर्छ, सिन्दूर। यहाँ छ। अबीर छ। एक पुष्पांजलि श्री सरस्वती नमः। अब त ओहिठाम से शुरू कराबै, एक जगह में चल। ओ मम्मी कथी पढ़ाइ करै छै? पूजन लगा ये तो लेप लम श्री स्वाहा। कम से कम 8 बेर, 28 बेर, 54 बेर, 108 बेर, 1008 बेर। पूरा गाँव पापानि दक्षिणां पदे पदे। यानि च पापानि जन्म जन्मान्तर। श्री सत्यनारायण भगवान के पूजा आब खत्म भेलै। ताहिके बाद हमरा सबके परिवार के लेल हमसब एहि बर्थडे के दिन किछु स्पेशल बनैली सादा खाना। तऽ ई पुलाव है, सादा पुलाव। ताहिके बाद हमरा सबके पहाड़ी अचार, ताहिके बाद आलू परोड़के सब्जी। ओके, दिनके तऽ देख लेली, आब रातिके सेलिब्रेशन सेहो अहाँ सबके देखायब, तऽ देखैत रहब और नेक्स्ट पार्टमे जरूर देखायब। Thank you.